चिकन बनैने है कनिया है। यानी आओ, कते नीक है लुरि ढंग एकरा। आई है बड़ चिकन चोटी बना के टांगि देल है। ई अहाँ बनेने छी से हम बनेने छी से ओहि। ये हम कहै छियै तो बनेला। देखै तोरो बड़ चिकन ह। बिगड़ि गेली माय, हमरा बुते नहीं नहीं, तो जेना देख हम छलियै ओहि साइड टंगने, तो बीचे ने धऽ देल ह। ओहि साइड गिर। ए देख, खुश रहो गे। पानी ला, पानी ला। मेहमान एलै, कुर्सी का कथी लाबि? ए, कुर्सी से लाबा। केना छी मेहमान, कह। कथी कहू? आँय? हम तऽ ठीक छी, लेकिन अहाँके बेटी कथी भेलै? कभी तो ठीक नहीं रहैया। कथी भेलै? मन खराब होइ है? ओकरा कुछो नहीं भेलिया, ओकर मन सनकी रही है, मन खराब कुछो नहीं। देखियो मेहमान, गंदा बात नहीं बोलऽ पड़ी। मुंह भगवान एके गो देने है आ कान दू गो देने है, मतलब सुनू बेसी आ बोलू कम। लिउ माय। बैठू बैठू बैठू। अहाँ एते चीज जे बुझी छियै तऽ बेटी के नहीं सिखेलियै? कथी नहीं सिखेलियै? कथी गलती भेलैया से कहब तब ने बुझबै। देखियौ माय, हमरा कहबै कुछो नहीं बेसी। हमर बाबू जे अभी हमरा घरे कहियो काल तऽ अहाँके बेटी ओकरा देखऽ नहीं चाही। है, केहन बात बजै छी मेहमान? एते गाय नहि गिरू, बाप रे बा, हमर बेटी कहिए नहि सकैया। केना ओना होती माय? हैं? भए नहीं सकी ई तऽ। केना नहीं भऽ सकिए? केना नहीं भऽ सकिए? माय एते संस्कार देने, माय अपने ओते संस्कारी, ओकरा कते सिखैने है। उहे तऽ संस्कार अहाँके घर मात्र हब, हमरा घर में संस्कार नहीं देखबै उ। केहन बात बजी? मेजबान, गलत बात नहीं बाजू। एना नहीं पिनको है, ससुरार है, इज्जत है हमरा गांव समाज में। हमर पूरा बात पहले सुन लिया। हाँ, हम आगे सुनाबै लिया, बाद में अहाँके कह के मुँह नहीं रहत हमरा पर। कथी नहीं कह के मुँह रहत? हमरा बाबू के एक रति देखने चाहिए घर में, अभी से तो गायर पढ़ी। गंदा बात, गंदा बात नहीं बोलू। हमर बेटी के संस्कार हम नैने टा से देने छी, बड़ बुजुर्ग के गोर लागा ई के। संस्कार देने छियै घर वाला के पीटे के? नहीं नहीं नहीं। लात नहीं लग मारे के? कन्या है। और मारे के? तमसा पानी पीबू अहाँ, पानी कते पीबू। हमर- बाजी। लोक जे से ने सही बात कह लिया। मन ठंडा करू। अभी चाय तक समझा दियो ओकरा, आप जने सुधर सुधरते ना तब छोड़ देबे ओकरा। अहाँ गलत छी मेहमान, हमर बेटी ओहन कहिए नहीं सकैया। नहीं। गंगा जी में ठाढ़ भऽ कऽ हमरा शपथ खियाबो। कहले तऽ बेटी के हम दिन राति फोन कऽ कऽ एतबे सिखबै छियै, बेटी बड़का जेठका सास ससुर बापो मतारि से बड़का होइ है। हम मानै छी अहाँ नीक संस्कार देने होबै, लेकिन उ अहाँके संस्कार कहियो फॉलो नहीं केलक। गलत बात, हम पतिया नहीं सकब कतबो को। हमर मनसा ओहन दोसर कोई रहते टोला पड़ोसा के तऽ कहियो दितियै, आ मनसा बेटी हमर तऽ हीरा है। एहन काज कहिए नहीं सकैया। माय ये हाँ। एकटा बात कहू? की? की पता कोनो करबो करैत होती ओना। वाह, उहे बात हम कहै छी ने। चुपे चापे तो रह जा। देख, माय। अपन आदमी के हमरा से बेसी, तोरा से बेसी के चिन्हते? सुन सुन, हाँ, हम क्लियर कर दै छी, क्लियर कर दै छी। हमरा पता है कि अहाँ विश्वास नहीं करबै, ताहि दुआरे अहाँ दुनू कोई हमरा घरे चलू। अहाँ सबके आँखि के सोझा में हम देखा देब ओकर हरकत। देखियौ, ई गलत बात है। अहाँ तामस पीत पर मेहमान सही। आयल है। सही तऽ जाइला कथी? एक बेर माय गोर लागि कहै छी, एक बेर हमर बात कऽ लिअ आ चलू, अपना आँखि से देख लेब। यजमान, देखो, हमर इज्जत दाव पर लागि रहल है। यहाँ के घर पर जाए वो चीज देखबे, आ यदि वो चीज नहीं भेलै, हमर बेटी संस्कारी निकलल, तब की? तब? हाँ। तब अहाँके जूती हमर सर। चलो तऽ है एक भाजी दुनू गोरे। उहे कहै छी, एक बार जे देख लू कि सही की गलत छै। चलू। हमरा तऽ नहीं ठीक बुझा हेतै। हाँ, चलो चलो। अभी ते चलू, चलू नहीं, चलू। चलू ना। विश्वास तऽ हमरो नहीं होइए। चलो ना। लेकिन देख झूठो फूसो लेलियै। कहैत होतै। आब सब काम धाम भऽ गेलै, आब ओते टेंशन नहि है। नहि रहिते काम भेल तऽ बड़ टेंशन रहै। बाबू, चलो नाश्ता कर। या तऽ नाश्ता करिते छियै तऽ आब ए, कते करे करियै? हाँ, घरे से कहलकै जे जाके बाबू के देखल त। अच्छा, कोनो बात नहि, बहने चलि एला। देखी, सब काम भऽ गेलो आब। बैठ ने, एगो बात कहै छी। देख, एकटा तू छै हमर बेटा, से हरे टाइम टाइम पर खाय लए पूछै छी, हरेक देख करै छी हमर, आ एगो अथीवा हो गेल। बाबू, छोड़ न ओकर बात। कथी तो भैया के बात करत रहे छा? आ ये कोनो चीज के तोरा दिक्कत होई है? दिक्कत तऽ नहि होई, लेकिन ओकरा देखी गारा भुकुर तऽ लागले हेतै। छोड़ उ बात से, बुझला? भैया के बात है, भैया अपन जाने। तोरा कोनो चीज के दिक्कत रह, तू हमरा कह, बुझला? सुनै छियै? कतऽ छी? हाँ। ने आउ ने। हे, हमर बात ध्यान से सुन। कथी? आई ना बाबू आ भाई अभी तो हो हल्ला कुछो नहीं करब, आराम से खाली नीमन से खाना बना दियो। कैला अभी कोन काम से? जी ओहिना अभी भेंट घाट कर अभी है, एक दिन तो शांत रहू। कथी? जाओ ना, बना देबै। हे, एकरा नीमन से खाना बना दे। जाओ ना, ये केना बजै छी अहाँ? एकटा बात कहै छी, एना कसि के नहि बजबै, नहि तऽ बहुते दुख लगही बाबूके। उम्म, बाबू गोर लगै छी। तू कैला एलियै यन? जो ना अपना घर वाली के लऽ के रखने रहिए। बाबू हे, जते चीज भेलै ने हम शर्मिंदा फील करै छियो। तू एक बेर हमरा घर चल। तोरा घरे हम कैला जियो? आय हमरा खातिर बाबू एक बेर हमरा घर तू चल ना हमरा जोरे। तू अइए से चुपचाप चल जो, नहीं ठीक बात नहीं हेतौ। हमरा पता है, हमरा पता है हमर कनिया तोरा साथ नहीं निमन व्यवहार कइने हो, उहे के ठीक करे के लागी हम तोरा कहै छियो एक बेर चल हमरा घर। बाबू हो गोर लगै छियो, चल ना हमरा घर। तू बात बुझ ना हमर। ठीक है। आज जो के सामग्री सिखाबी ना तो जिंदगी भर ओना करते रह जाते। तोरा सबके साथ साथ हमरो जिंदगी के नरक बना के रखने हब। त तू बहू के छी माथ पर चढ़ा के रखने तांडव करे तो और तू कर दही। हाँ उहे गलती छले हम कइले, लेकिन उनके सुधार चाहै छी, हम ठीक करऽ चाहै छी। बाबू चल चल चल। रुक रहा जी, गोलगप्पा से पूछे ला। कथी ला पूछबो तू? गोलगप्पा निमन आदमी है, कुछो नहीं कही। चल बाजी चल कौन है दोबारा कुछ तो थोड़ा पर थूको फेंकने जो। अच्छा ठीक, तू चल। माइये हाँ कते देर से बसी नहीं, कहाँ गेलै अखन तक? नहीं बुझलियै, मेहमान गेलै आ मेहमान के भाई है ना, हाँ। से अपना ससुरारि में रहै है, तऽ ओही से बाप के उठाबऽ गेलै। आबऽ दियौ ना, चलब ना। जी माय क्या भेल? चल। हाँ ए, नमस्कार सर। नमस्कार। चल चलो। बाबू तू जा घर। हम अकेले नहीं जेबो तोरा बेगर। तू जा ना, हमरा साथ में तू चल तब जेबो। तू जे जा, हम ये रहै छियो, बुझला? फेर कतू कहतो तोर बहुता कुछो कहतो, खाली तू चुपचाप रहिया। ठीक जा। अहाँ सब देखियो हमारे बाबू के साथ केहन व्यवहार बा। कन्या के है? हम छियै। कहलियै अठीबा कतऽ गेलै? अहाँ कथी करैली अइलो? कनि काम छलै। कोन काम छल अहाँके? अना जरूरी छलै या फोन पर कह सकै छी बेटा के? आब काम छलै तऽ बेटा से बात ई जब करबै ने। खोर आदमी कहाँ के ओते बेइज्जती कर छै तैयो मुंह उठा के चलि अबै दूरा पर। केना गेलै अइलो कथी धायल है, कमा के धऽ देने अइलो खाइ ला पर चट्टा कहाँ के लाज तऽ लगबे नहि करियो क गत्तर में। देखनी मैं माइये चल चल, अखने सबक नहि सीख लेलकै तऽ फेर हम देखबै छी। हमरा तऽ विश्वास नहि होइए। हमरा कहाँ विश्वास होइ छै? देखल आँखि के सामने में तऽ आत्मा कोई होइए। हम केहन कर्म केली जे एहन कुलक्षणी बेटी जनम भेल। हम जे कहै छलियै हमरा बात विश्वास नहि होइ छल ना। मेहमान वास्तव में विश्वास नहि होइ छल। अहाँ अकेले कथी करैली? अहाँके बेटो कहाँ अयतियै? लाज नहि होइ है? आँय दिमाग तऽ हबे नहीं एकरा एको रत्ती। ओहि लए आयल मुँह उठा गई माय गई, गोर लागै छौ माय। आ न बैस न भानी, हम माय गई हे अठीबा के फोन कर छौ कनिका। ए यानी सुन, रुक ना रुक ना, गिरगिट में हमरा बेटी में फर्क कनिको की करै ये ये हाँ तब। हेलो ये कतऽ छियै? मांस लऽ के आयब, माय सब आयल है। कै किलो लेबै? अहाँके 5-6 किलो लऽ लेब। ओना तू बजबी तऽ सुनबै या छी। अहीं अहाँ कहलियै हम चौक पर छियै। हाँ चौक पर सब छलियै। कहू ए माय सब आयल है, गोर लगै छी। बैस न माय। केहन कर्म करै छै गे बेटी? आँय कथी भेल? कैले हमरा इज्जत पर जे है से पानी उछलै छ तो एको रति लाज शरम नहीं होइए। इहे संस्कार देने रहिया जे सास ससुर बाप मतारी होइ है सेवा करक लेल। तो तऽ बुढ़बा के मारै छी गाय, गारि पढ़ै छी गाय। एहि लोक बेटी के पढ़बै है लिखबै है। कहाँ कुछो कहलियै? खबरदार! कहलको। हम वएह मतार छियै, बड़ सजन तऽ बड़ नंगटीनी। आइ दिन से हमरा दूरा पर टपबे तऽ तोरा थुरि देबौ, तो तोरा हम तोरा लेके हम मरि गेल छी। गई माय गई, चुप। मन बात नहीं बजना है। आये मनसा बौआ, बाप दाखिल होता केना बात करे छी ओकरा से? बाबू के नहीं, हमरा दिन रात जुतिया भी है लतिया भी है। आब हम कहब एहन एहन बेटी से हम हाथ धो लेली। कोनो घर में जेतै तऽ कोई मारि कऽ फेंक देतै। ये अहूँ सब मारू पिटवा, फेर तो हमरा माय नहि कहि सकै छै। हम तऽ विश्वास नहि करै छियै जे हमर जनमल एहन कांड करतै। देखियो एकरा पुछियो आइ तक एकरा हम हाथ उठेने छियै? एको थप्पड़ मारने छियै? एको रति तऽ शरम कर। हाँ आब तोहर वो घर नहि ई घर भेलो। हमरा लगमे चिकन चिकन बात बजै छी। हाँ बड़ नीक बड़ नीक। आ एतऽ ससुर के मारै छी, साँइ के मारै छी। यदि ओ दुनू भगा देतौ तऽ कतऽ जेबे तो? समझिनी अहाँके हम प्रणाम करै छी। हमरा बुझाइ छल अहूँके सोच तऽ अहाँ बेटिए जकाँ हेतै, लेकिन नहि यऽ अहाँके सोच मेन तऽ समझी सबसँ बड़का गलती हमरा है जे हमरा होइ छल कथी जे हमर बेटी जेना बेटा हमर लक्ष्मण सनके है तहिना जे है से हम कहलियै हमर बेटियो बड़ नीक है। हमरा तऽ बुझाइ छलै अहाँ चरबा चरबै बढ़बै छी अपना बेटी के, नहीं। लेकिन अहाँ नहि चरबै छी। समझी हमरा गाँव में इज्जत है, हमरा से पूछियो हमर पुतोह के बेटी जकाँ रखै छी। माय एकटा हमर भाई आय उ एही गांव में रहते, एकरा चलते उ एही गांव से सब चीज बेच बाच के ससुराल भाई गेल, एकरा चलते। तोरा लेके सर दुआर बंद हौ, हमरा माय नहीं कह हमरा से माफी मांगे छै कि मंगबे साँझ से मंगबे ससुर से। बाबू हे गोर लगे छी हैं, गलती भ गेलै हमरा से, माफ कर दू, आब हम कहियो नहीं एना बात करब यहाँ से। चलू या चलू अपना सब, जाबत काल तक हमरा अपना से समधिनी ने फोन करते जे हाँ हम अहाँ बेटी के चाल चलन सुधरि गेलै, ताबत काल तक एकर दुआर बंद है हमरा घर में। तो हमरा मरल मुंह तू देखबे आब तो एबे दोबारा त। माय ये बुआ माय के बोलही न किनका। तोहर काम भ गेलो, आब हम चल। बाबू बाबू सुनो ना हमर बात, हे गोर लगे छी अहाँ के, हमरा से गलती भ गेलै बहुत बड़का बाबू, हम माफ कर दू, माँ से एना कहियो नहीं बाजब। हट न जाइ छी अपना घर, ये हमर थोड़ा घर दुआर है। नहीं बाबू हे यही के घर है, एक बाजी माफ कर दू, आब हम एना कहियो नहीं बाजब, सब कहै छी बाबू। हमरा आते तक पता है हमर जटका बेटा हमरा लागी मर गेल, हमरा छोटके बेटा है, एकेटा बेटा है। बाबू हे मन बात नहीं बाजू। निमन लगी हो ना? नहीं तो हैं? ना। हमरा कत तकलीफ लगी है ई बात सुन के कि हमरा आगू में कहिए कि हमर जटके बेटा मर गेल हमरा लागी, सब तोरा वजह से। ई बात सब तू जे अगाड़िए रीति बुझ ले ना, त हमरा घर में एते कुछो नहीं होते। आइए हमरो गलती है, हम के गलती हवा नहीं, हम कुछो जे बाज दे छली त अहाँ सोहै छली चुपचाप, एको बाज हाथ लिए डांट लिए, गलती भ गेली बाबू, हम गोर लाग के कहै छी। सही बात कहो अभी कहिए, जब जे कोनो गलत काम करे तो डांटे हाटे के चाही ने। बाबू हम कहले दोसर घर के बेटी है, अपना घर में आइले, आइ बुझते काल्हि बुझते, लेकिन एकरा छोड़ने गेलिए एकरा मन बढ़ल गेले। ताहि हमरा की- दुआरे ओते नहीं करऽ पड़े, ओते मन बढ़ा के नहीं राखऽ पड़े है। बाबू हमरा सबके माफ कर दे, गलती भ गेली, ई तोहर घर हो, तोरे हुकुम चलतो घर में। केहन बात होई, उ तो हमर बाल बच्चा छी, तोरा सबके नहीं माफ करबो त कथी हम दोसर के दिए माफ करे ला। बाबू ये एक बार जी माफ कर दूं त हमरा अपनो घर दुआर छूट देते बाबू।